Hello, welcome to our YouTube channel Aditya arts classes में आप सबका स्वागत है। आज की जो क्लास है, क्लास 12वीं मैथिली का मॉडल सेट संख्या 3। इस वीडियो के माध्यम से आपको मैं इस वीडियो में आपको कुछ महत्वपूर्ण क्वेश्चन जो आपको बताने वाला हूं, आप लोग इस वीडियो को शुरू से अंत तक जरूर वॉच करेंगे। तो सबसे पहले आप लोग हमें कमेंट करके बताएंगे हमारी आवाज़ जो है आप लोगों तक पहुंच रही है कि नहीं, हमें कमेंट जरूर करें। थोड़ा एक बार चेक कर लेते हैं हमारी आवाज़ आप लोग तक पहुंच रही है कि नहीं। महिला तो महिला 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 खोल कोचिंग खोल दो महिला का। हमारी आवाज जो आप लोग तक पहुंच रही है फटाफट कमेंट करेंगे, बताएंगे कितने बच्चे अभी तक जुड़े हैं। 12 बच्चे जुड़े हुए हैं। आप लोग सेशन को सबसे पहले शेयर कर दीजिए मित्रों में, दोस्तों में। हेलो, चलिए क्लास को स्टार्ट करते हैं। हेलो, तो सबसे पहले अहाँ सबके एक मॉडल सेट अछि मैथिली के क्लास 12वीं के मॉडल सेट 3। ओहिसँ पहिले अहाँ सबके लेल मॉडल सेट 1 और 2 करेने छी। अगर अहाँ सब एखन तक वीडियो नहीं देखलहुँ हन तऽ वीडियो के प्लेलिस्ट में जाकऽ मॉडल सेट 1 और 2 देख सकै छी। 3 अछि अहाँके एनाहिते सीरियल चलैत रहत, ठीक छै। चलू सेशन के स्टार्ट कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके मनबोधक रचना अछि। मनबोधक रचना अछि। ऑप्शन अछि अहाँके विद्यापति वंदना, जानकी प्रणय, सोहर, बाल लीला। तो एक के उत्तर अहाँके भऽ जेतै, अहाँ सब फटाफट कमेंट करम। एक के जो उत्तर भऽ जेतै यानी कि मनबोधक रचना के रचना कोन छै ओहिमे अहाँ सबके बताबे के अछि। तऽ एक के उत्तर भऽ जेतै अहाँके घ यानी कि डी कहि सकै छी, ठीक छै। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके नूतन स्वर कविता रचयिता छथि सोमदेव, लालदास, गोविन्द दास, पंडित गोविन्द झा। क्वेश्चन 2 अछि अहाँके नूतन स्वर कविता रचना छथि सोमदेव, लालदास, गोविन्द दास, पंडित गोविन्द झा। तऽ 2 के अहाँ फटाफट कमेंट करके बताओ 2 के सही से उत्तर की होबाक चाही। चलू तऽ अहाँके 2 के उत्तर भऽ जेतै पंडित गोविन्द झा यानी कि D the right answer. Question number 3 अछि अहाँके 3 अछि अहाँके गोविन्द दासक रचना अछि। सबसे पहिले अहाँ सबके संख्या बहुत कम अछि, मात्र 16 छी अहाँ सब। पूजा, रंजित यादव, कृष्ण कुमार, काजल कुमारी, मनीषा खंगरेठा। सबसँ पहिले अहाँ सब जे छै संख्या बढ़ाउ। नीतू कुमारी, कृष्ण कुमार, साजन पासवान। तो क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके गोविन्द दासक रचना अछि। जनबै गोविन्द दासक रचना अछि एहिमे सतबैके छै अहाँके जे उत्तर की होबाक चाही। एहिमे छै छुतहर, बी मे छै अहाँके विद्यापति वंदना, सी मे छै अहाँके चिनगी, डी मे छै अहाँके आवाहन। तऽ तीन के उत्तर की भेटत अहाँके विद्यापति वंदना। चारि अछि अहाँके उठा कृषक कविता रचयिता छथि मंतेश्वर झा, आरसी प्रसाद सिंह, सोमदेव, मार्कंडे प्रवासी। तऽ चारि के उत्तर की भेटत अहाँके फटाफट कमेंट करके बताउ जे चारि के उत्तर की होयके चाही। उठा कृषक कविता रचना यानी रचयिता के छथि अहाँके मंतेश्वर झा छथि, आरसी प्रसाद अछि, सोमदेव मार्कंडे प्रवासी। चारि के उत्तर भऽ जेतै अहाँके सोमदेव। प्रश्न 5 अछि अहाँके काशीकांत मिश्र मधुबक रचना अछि सरस संगीत, मनुखक जीवन, बाढ़िक हक्रोश, छुतहर। काशीकांत मिश्र मधुबक रचना अछि, फटाफट कमेंट कर बताउ जे छै अहाँके सब 5 के उत्तर की होत। सरल संगीत अछि कि मनुखक जीवन अछि कि बाढ़िक हक्रोश कि छुतहर। तऽ 5 के उत्तर की भेटत अहाँके घ यानी कि छुतहर। चलू क्वेश्चन नंबर 6 अछि अहाँके महामहिम परमेश्वर झा के रचना अछि अधोगति, हाथी के दांत, सीमंतनी, टूटैत किलक जात। 6 के उत्तर अहाँ सब फटाफट। मनीषा बोले सर अच्छा से दिखाई नहीं दे रहा है, क्वालिटी बढ़ाओ ना, कितना से तो दिख रहा है। मोबाइल के क्वालिटी अहाँ सब बढ़ाइयो। भरि दिन जे छै अहाँ सब की करै छियै, भरि दिन रील्स देख कऽ डाटा खत्म कऽ लै छी, ताहि दुआरे क्वालिटी नहि अच्छा आबि रहल अछि अहाँ सबके। बढ़िआँसँ क्वालिटी में यानी कि 720 में दियौ ने, बढ़िआँ देखेतै। पढ़ाइ लिखाइके लेल कमसँ कम अहाँ सबके डाटा बचबा कऽ रखैके चाही ने। भोरे रील्स देखै छी तऽ कतऽसँ डाटा रहत। चलू बताउ फटाफट कमेंट करू। राधे श्याम कुशवाहा सी बता रहल छी। तऽ 6 के की बजता अहाँके सीमंतनी, महामहिम परमेश्वर झा के रचना अछि तऽ की बजता अहाँके सीमंतनी यानी सीधा राइट आंसर। चलू ठीक छै। प्रश्न 7 अछि अहाँके रूना कथा कथाकार छथि। रूना कथा के कथाकार के छथि? राजकमल चौधरी, मनमोहन झा, ललित, प्रभास कुमार चौधरी। 7 उत्तर की भेटत अहाँके? रूना कथा के कथाकार के छथि? राजकमल चौधरी अछि, मनमोहन झा, ललित, प्रभास कुमार चौधरी। बताबू फटाफट कमेंट करके बताबू तऽ अहाँ सब 7 के उत्तर की सही हेतै। देखै छी किया अहाँ सब जवाब दऽ रहल छी। चलू जवाब एना शुरू भऽ गेल अछि। 7 के नीतीश बता रहल छनि अहाँ, 7 के बी कोमल कुमारी बी। चलू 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 जे सब अहाँ सब 7 के बी बता रहल छी यानी कि रूना कथा के रचनाकार पूछल गेल छै ने, की हेतै अहाँके Manmohan Jha be the right answer. प्रश्न नंबर 8 अछि अहाँके डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि। डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि। ऑप्शन नंबर ए अछि अहाँके मैथिली साहित्य में नचारी, राष्ट्रीय एकता के महत्व, अधोगति, मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा। 8 के उत्तर की भऽ जेतै अहाँ सब फटाफट कमेंट करऽ में। यानी कि डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि। बहुत आसान अछि, सबके पता अछि जे के उत्तर की होबाक चाही। गणेश कुमार सर जी अच्छा से नहीं दिख रहा है, आप लोग बोल रहे हैं नहीं। सबसे पहले अहाँ सब छै मोबाइल के जे छै ने क्वालिटी बढ़ाइयो, बढ़िया से दिखते कि खूब बढ़िया से दिखते। ठीक, डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि। तऽ 8 के चलू बहुत बढ़िया जवाब आबि रहल छै। नीतीश बता रहल छी अहाँ कि जे 8 के डी, पूजा कुमारी डी, मनीषा खंगरेठा 7 पर लटकल छी अहाँ। चलू जे सब 8 के बता रहल छी डी, हुनकर सही छै अहाँके, यानी कि भीमनाथ झा के निबंध के बात करल गेल अछि की बजता अहाँके डी ए होत, मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा। बहुत बढ़िया, बहुत अच्छा अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। तऽ सबसे पहिले अहाँ सब जते आदमी जुड़ल छी सबसे पहिले सेशन के लाइक कऽ दियौ। 22 गो बच्चा छी अहाँ सब, फटाफट लाइक करू, जते छी सबसे पहिले लाइक करू। और अहाँ सबके अच्छा रंजीत यादव सर मुझे अच्छा दिख रहा है, चलो बहुत बढ़िया। देखियौ किनको जे छै अच्छा से दिखाई छै आ किनका जे छै अच्छा से नहि दिखाई छै। अहें सबमे एगो रंजीत यादव बोलि रहल छथिन जे हँ सर मुझे अच्छा से दिख रहा। वएह ने कहै छी जे अहाँ जिनका मोबाइल में डाटा नहि होतै हुनका तऽ अच्छा से नहि दिखत। चलू चलू चलू। नौ छै सीमक लत्ती कथाकार छथि ललित, डॉक्टर उषा किरण खान, मनमोहन झा, राजकमल चौधरी। तऽ नौ के उधर की भऽ जेतै अहाँके? नौ के बहुत बढ़िया, नीतू कुमारी नौ के बी, वाह ई राम भोला ला राम बालक कुमार नौ के बी। चलू सचिन कुमार नौ के बी, वीरेंद्र कुमार नौ के बी, मनीषा 8 पे लड़की है। चलू बहुत बढ़िया। तऽ नौ के अहाँ की भऽ जेतै उत्तर? बी भऽ जेतै, यानी कि डॉक्टर उषा किरण खान, यानी बी the right, यानी ख भऽ जेतै अहाँके। चलू बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 10 अछि अहाँके ज्योतिश्वर रचना अछि। ज्योतिश्वर के रचना में से कोन छी? अधोगति, बड़ा दिनक धूमधाम, Ritu Varna, doctor sir C V Raman. तऽ 10 के उत्तर भऽ जेतै अहाँके ज्योतिश्वर रचना के बात करल जाय तऽ ऋतु वर्णा छी, ऋतु वर्णा। क्वेश्चन नंबर 11 अछि अहाँके करै छी गामक गाम सुडा कोन कविता के पाँति अछि? करै छी गामक गाम सुडा कोन कविता के पाँति अछि बताबे के अछि। ऑप्शन अछि अहाँके आवाहन, बी में छै अहाँके नूतन स्वर, सी में छै अहाँके उठा कृषक आ डी में छै अहाँके चिनगी। 11 नंबर क्वेश्चन छै अहाँके करै छी गामक गाम सुडा, तऽ गाम में गाम सुडा कथी करै छै? एगो लुत्ती जे छै अखन कोनो घर में अगर चलि गेल तऽ ओ लुत्ती जे छै पूरा घर के सुधा यानी कि सुधा कऽ दै छै और एक आध गो घर जरला से की होइ छै अगल बगल के घर सब सेहो जरऽ लगै छै, छै कि नहि? तऽ अहाँके क्वेश्चने में उत्तर अछि करै छी गामक गाम सुधार, तऽ अहाँके कथी गाम पूरा गाँव के सुधार कऽ देतै? एगो लुत्ती ने, यानी कि चिनगी भऽ जेतै। कथी? चिनगी। 11 के जिनका भी डी आबि रहल अछि हुनक सही अछि। क्वेश्चन नंबर 12 अछि अहाँके सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक। सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? शिक्षाप्रद। अच्छा मनीषा बोले जे आप बहुत अच्छा से दिख रहा है। हाँ हाँ किया नहीं। चलू बताओ फटाफट अहाँ सब कमेंट करू तऽ 12 के बतायब तऽ अहाँ सब उत्तर की होय के चाही? सीमंतनी जे छै अहाँके कोन प्रकार के कथा छियै अहाँ सब बताइयो तऽ? शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक की धार्मिक? चलू जे जे वीरेंद्र कुमार 12 के ए, काजल कुमारी सी, सौरभ 12 के ए। बहुत बढ़िया जानबे। तऽ 12 के अहाँके उत्तर की भऽ जेतै? ए, यानी कि सीमंतनी छै अहाँके शिक्षाप्रद छियै कथा। कोन प्रकार के? शिक्षाप्रद, ए the right answer. चलू ठीक छै। क्वेश्चन 13 छै अहाँके राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? यानी कि देश के शक्ति छै अहाँके कोन बात पर टिकल अछि? यानी हिंदुस्तान जे छै कोन बात पर टिकल छै जानते छी ने, सबके पता अछि। बहुत बढ़िया क्वेश्चन। राष्ट्रीय शक्ति कोन बात पर टिकल अछि? जनसंख्या, एकता, सैनिक बल की युवा वर्ग? तऽ सबसँ बड़ शक्ति की होइ छै? एकता। की छै? एकता। तऽ राष्ट्रीय जानबै राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि तऽ अहाँके एकता के बल पर। 13 की बजते अहाँके ख। की जानते छी अहाँ सब कि हमरा देश हिंदुस्तान में, यानी कि हिंदुस्तान में, भारत में अनेको जाति के, अनेको धर्म के, अनेको रंग रूप के, सबके अलग अलग संस्कृति अछि, कल्चर अछि, मुदा सबमे की अछि अहाँके? एकता अछि। तऽ हिंदुस्तान जे छै, भारत जे छै अहाँके एकते के बल पर टिकल छै। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 14 नंबर क्वेश्चन। कन्याकुमारी देशक कोन भाग में अछि? उत्तर कन्याकुमारी देशक कोन भाग में अछि? उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। कोन भाग में छै? कन्याकुमारी देशक कोन भाग में अछि? उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। तऽ 14 के जवाब सौरभ 14 के बी बता रहल छी अहाँ। मनीषा 12 पर छियै, दिलखुश कुमार, प्रियंका कुमारी, कोमल कुमारी, नीतू कुमारी। तऽ जे भी अहाँ सब जे छै 14 के बी बता रहल छियै, यानी कन्याकुमारी छै अहाँके दक्षिण में। केने छै अहाँके? दक्षिण में छै। ठीक, तऽ अहाँके 14 के बजते अहाँके ख भऽ जायत। प्रश्न 15 छै अहाँके हाथी दांत एकांकी के रचयिता के छथि? हाथी दांत एकांकी रचयिता के छथि? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, हरिमोहन झा, गोविंद झा, डॉक्टर भीमनाथ झा। तऽ 15 के उत्तर की भेटत अहाँके? हाथी दाँत एकांकी के रचयिता के छथि यौ? फटाफट कमेंट करू। वाह, बहुत बढ़िया, 27 गो बच्चा सब अहाँ सब जुड़ि गेलहुँ हन। तऽ अहाँ सब के से जुड़लहुँ हन, फटाफट अपन अहाँ सब अपन नाम कमेंट करू। कोन जिलासँ छी अहाँ सब से फटाफट अहाँ कमेंट जरूर करू। समस्तीपुर, दरभंगा, मधुबनीसँ कतऽ कतऽसँ छी अहाँ सब? हाथी दाँत एकांकी के रचयिता के छथि? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, हरिमोहन झा, गोविंद झा, डॉक्टर भीमनाथ झा। चलू, जवाब एनाइ शुरू भऽ गेल अछि। बहुत बढ़िया। सावित्री कुमारी सुपौल। चलो, सचिन कुमार सुपौलसँ, पी एस दरभंगा जिला। चलू, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तऽ 15 के अहाँके जवाब आबि रहल छै अहाँके अधिकतर बच्चा के ए। वीरेंद्र कुमार। अच्छा, टेलीग्राम चैनल, टेलीग्राम चैनल के लिंक जे छै अहाँके 30 तारीख के भेटत, 30 के। और टेलीग्राम चैनल पर अहाँके रोज जे छै अहाँके मैथिली के नोट्स भेटत, ठीक छै? तऽ टेलीग्राम चैनल से जुड़बाक लेल अहाँ बस 30 तारीख के इंतजार करू। 30 तारीख के अहाँ सबके लेल, 30 तारीख नहि, 31 तारीख के मैथिली के महामैराथन क्लास चलत, ठीक छै? यानी कि 31 तारीख के मैथिली के शाम 7 बजे से महामैराथन क्लास, ठीक? महामैराथन में अहाँके कम से कम 300 सेलेक्टेड ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम आयब, ठीक? तऽ 31 तारीख के अहाँ सबके लेल टेलीग्राम चैनल के लिंक भेटत और महामैराथन जे क्लास चलत मैथिली के शाम 7 बजे से 10 बजे तक 3 घंटा क्लास रहत, तऽ अहाँ सब जुड़नाइ नहि भूलब। क्या तारीख के? 31 तारीख के शाम 7 बजे से महामैराथन क्लास, 300 एमसीक्यू ऑब्जेक्टिव क्वेश्चन। ओहिमे अहाँके शब्दार्थ के साथ साथ बुक्स और व्याकरण सेहो रहत, ठीक? चलू, आबै छी टॉपिक पर। हाथी दांत एकांकी रचनाकार या रचयिता छथि अहाँके प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, यानी ए the right answer भऽ जेतै अहाँके, ठीक छै? 16 अछि अहाँके, गोविंद दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? ज्योतिश्वर के, लोचन के, मनबोध के कि विद्यापति के? गोविंद दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? ज्योतिश्वर के, लोचन के, मनबोध के कि विद्यापति के? बहुत आसान क्वेश्चन अछि अहाँके। किनका मानै छै? तऽ विद्यापति जी के अपन काव्य गुरु मानै छथिन के? तऽ गोविंद दास जी। क्वेश्चन नंबर 17 अछि अहाँके, मैथिली कोन कवि के गीत के नारी के समित कहल जाइत अछि? तऽ 17 के उत्तर अहाँके की भऽ जेतै? ख, यानी कि गोविंद दास। क्वेश्चन नंबर 18 अछि, घट घट में वासी ब्रह्मा एक कोन कविता के पांति अछि? यानी घट घट में वासी ब्रह्मा एक कोन कविता के पांति अछि? चिनगी, सुथर का आवाहन, नूतन स्वर। तऽ 18 के उत्तर की भेटत अहाँके? ख, यानी कि 19 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? छायावाद, रहस्यवाद, प्रगतिवाद, प्रयोगवाद। 19 के उत्तर की होय के चाही? अहाँ सब फटाफट कमेंट करू जे राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि। राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? तऽ अहाँके 19 के उत्तर भऽ जेतै, की भऽ जेतै? 19 के उत्तर एनाइ शुरू भेल हन, मुदा संतुष्टि लायक उत्तर एखन एको गो नहि आयल हन। देखियौ, चलू, की छै क्वेश्चन? राजकुमार चौधरी कोन वादक समर्थक छथि? तऽ देन भाई अहाँके 19 के उत्तर भऽ जेतै अहाँके प्रयोगवाद। कोन भऽ जेतै? प्रयोगवाद, यानी कि डी the right answer. तखन 20 अछि अहाँके, गद्यक विकास कोन काल में भेल? प्राचीन काल में, मध्य काल में, आधुनिक काल में कि शून्य काल में? गद्य के विकास जे छै अहाँके कोन काल में भेल अछि? गद्यक विकास कोन काल में भेल? प्राचीन काल, मध्य काल, आधुनिक काल कि शून्य काल? तऽ 20 के उत्तर भेल अहाँके मध्य काल। कोन काल? मध्यकाल। 21 अछि अहाँके पर्वत के अर्थ की होइ छै? गेह, गिरी, पुष्कर, रत्नाकर। 21 के बहुत आसान क्वेश्चन अछि। बहुत बढ़िया, 29 गो अखन सब अहाँ सब जुड़ल छी, तो फटाफट कमेंट करके बताउ पर्वत के अर्थ की होइ छै यौ? गेह, गिरी, पुष्कर, रत्नाकर। बहुत आसान क्वेश्चन अछि अहाँके। 21 के पर्वत के अर्थ की होइ छै? चलू बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जवाब अहाँ सबके आबि रहल अछि। 21 के बी, यानी कि जे जे बता रहल छी अहाँ सब बी, हुनका सही अछि। चलू बहुत बढ़िया, 31 गो बच्चा के संख्या। याद रखब 31 तारीख के शाम 7 बजे मैथिली के महामैराथन 300 MCQ selected question लऽ कऽ हम आबि रहल छी। और याद रखब अहाँके रोज काल्हिो अहाँके शाम 8 बजे मैथिली के क्लास चलत। ठीक, कंटिन्यू एवरीडे अहाँ सबके क्लास 7 और 8 बजे के बीच में रोज एगो क्लास मैथिली के जरूर चलत। अगर अहाँ सब अखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ, सब्सक्राइब कऽ लिअ। ठीक, और अखन तक अहाँ सब वीडियो के लाइक नहीं केलियै हन तऽ लाइक जरूर कऽ दियौ। तऽ पर्वत के अर्थ की होइ छै? तऽ गिरी, यानी कि की हो जेतै? ख the right answer, B the right answer. Question 22 अछि अहाँके गंगा के पर्यायवाची शब्द अछि जाह्नवी, मार्तंड, वसुमती, सलील। तऽ 22 के उत्तर की भेटत अहाँके? Jahnavi, A the right answer. Question number 23 अछि अहाँके फुलवारी कोन समास अछि? फुलवारी कोन समास अछि? तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीहि, कोनो नहि। तऽ 23 के उत्तर भेटत अहाँके कि तत्पुरुष समास। फुलवारी कोन समास अछि? तऽ अहाँके तत्पुरुष समास। 23 के ए the right answer. प्रश्न नंबर 24 अछि अहाँके शुक्ल के विपरार्थक शब्द की होइ छै? शुक्ल के विपरार्थक शब्द होइत अछि श्वेत, सुलभ, प्रकाश, कृष्ण। बताइयो अहाँ सब शुक्ल के विपरार्थक शब्द होइत अछि श्वेत होइ छै कि सुलभ होइ छै, प्रकाश होइ छै, कृष्ण होइ छै? 24 उत्तर की बचत अहाँके? शुक्ल के विपरार्थक शब्द 24 के उत्तर। बहुत बढ़िया जवाब आबि रहल हन नीतीश कुमार। चलू 24 के डी अहाँ बता रहल छी, बहुत बढ़िया जवाब अछि अहाँके, बहुत अच्छा। तऽ 24 की बचत अहाँके डी, यानी कि शुक्ल के, नहि कि शुक्ल पक्ष और कृष्ण पक्ष, जानै छी ना सब? शुक्ल पक्ष आ ओहिके उल्टा कृष्ण पक्ष। की बचत अहाँके? डी the right answer. चलू बहुत अच्छा। प्रश्न 25 अछि अहाँके तृष्णा के विलोम की होइ छै? तृष्णा के होइ छै विमुख, तृप्ति, आतुर, कृपण। तऽ 25 के उत्तर की बचत अहाँके? तृप्ति, तृष्णा के तृप्ति, बी the right answer. प्रश्न 26 अछि अहाँके पाग राखब के अर्थ की होइ छै? पाग राखब के अर्थ होइत छै देखो नीतू कुमारी बोल रही है, नीतू अपनी बहन से लड़ रही है, अंजनी अभी आई है का? चलो ठीक है, अंजनी भी क्लास से जुड़ चुकी है, अंजनी और नीतू, बहुत अच्छा, अच्छी बात है, क्लास क्या करो। तऽ क्वेश्चन नंबर 26 अछि अहाँके पाग राखब के अर्थ होइत अछि की होइ छै? समर्पण करब, अनुकरण करब, प्रतिष्ठा राखब, हारी मानब। की बजतै अहाँके 26 के? देखै छियै अपन पाग, अहाँ पाग जे छै अहाँके चरण में राखि रहल छी, प्रतिष्ठा अहाँ हमर बचा सकै छी की? तऽ अहाँके 26 के उत्तर की भऽ जेतै? सी भऽ जेतै। वाह, बहुत बढ़िया अहाँ सब जवाब आयल, बहुत अच्छा तैयारी अछि अहाँ सबके, बहुत बढ़िया एनाहिते तैयारी करैत रहू, 1 महीना अच्छा से तैयारी करू, मैथिली के 80 प्लस 85 90 के आसपास नंबर आयत। ठीक, अहाँ सब खाली रोज 1-2 घंटा मैथिली क्लास शाम के जरूर कऽ लिअ। तऽ 26 के अहाँके सही से उत्तर भऽ जेतै अहाँके सी, प्रतिष्ठा राखब। 27 अछि अहाँके उपासना के अर्थ होइत अछि उपास करब, उपहास करब, आराधना, साधना। तऽ 27 के भऽ जेतै अहाँके सी, यानी कि आराधना। 28 अछि हाथ मलब के अर्थ की होइ छै? हाथ मलब। हाथ मलब के अर्थ की होइ छै? हाथ साफ करब, पछतायब, अशांत होयब, स्वार्थ सिद्ध करब। चलू फटाफट कमेंट करू तऽ 28 के की हेतै? देखै छी अहाँ सब कते आदमी जवाब दऽ रहल छी। चलू बहुत बढ़िया। 28 के बजते अहाँके हाथ मलब यानी कि पछतायब, पछतायब। प्रश्न 29 अछि अहाँके कान देब के अर्थ अछि बेकार रहब, कष्ट भोगब, ध्यान देब, अस्थिर स्वभाव। की बजते? कान देव के ध्यान देब। बहुत बढ़िया, बहुत अच्छा, यानी कि सी the right answer. Question number 30 अछि अहाँके जलधर के अर्थ की होइ छै? 32 अछि। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। तऽ फटाफट अहाँ सब जे छै जवाब दियौ एहिके। जलधर के अर्थ की होइ छै? सरिता, सिंधु, मेघ, दामिनी। अरे हम तऽ छियै बतबै के लेल, कम से कम कोशिश तऽ करियौ एक बेर। की फटाफट कमेंट करू, जलधर के अर्थ की होइ छै? सरिता, सिंधु, मेघ, दामिनी। की बजतै 30 के? तऽ 30 के बजतै अहाँके सी यानी कि मेघ। 31 अछि अहाँके फूलक परिवार शब्द, फूलक परिवार शब्द की अछि? अनिल, नीरज, पुष्कर, प्रसून। तऽ 31 के बजतै अहाँके डी यानी कि प्रसून। क्वेश्चन 32 अछि अहाँके धरती के विपरार्थक शब्द होइत अछि उत्सर, प्रकृत, थल, आकाश। तऽ 32 के उत्तर की भेटत अहाँके? यानी कि धरती के उल्टा आकाश। क्वेश्चन नंबर 33 अछि अहाँके अनुशासन के, अनुशासन के उपसर्ग होइत अछि। अनुशासन में उपसर्ग की हेतै? अनुशासन में उपसर्ग की होत? उप, अनु, अभि, अप। अनुशासन में उपसर्ग, उपसर्ग प्रत्यय जानै छी ने? 33 के बताइयो अहाँ सब। मनीषा बता छै 33 के बी। चलू बहुत बढ़िया जवाब अछि मनीषा अहाँके। अंजनी कुमारी 33 के बी, सौरभ 33 के बी, एस के एंटरटेनमेंट खंगरेठ यानी कि सुभाष बी, राजा कुमार ए, वीरेंद्र कुमार 33 के बी। ठीक छै, 33 के बजते अहाँके अनुशासन में उपसर्ग पुछलकै हन। अनुशासन की हेतै? अनु नहि हेतै, की हेतै? अनुशासन। तऽ अनु अहाँके भऽ जेतै उपसर्ग। बहुत बढ़िया, 33 के। 34 नंबर क्वेश्चन छै अहाँके अपनापन के प्रत्यय, यानी अपनापन जे शब्द छै, अपनापन ई शब्द छै ने, तऽ एहिमे छै अहाँके प्रत्यय पूछै छै। प्रत्यय की हेतै? पन, पा, त्व, घ। तऽ 34 के उत्तर की भेजतै अहाँके? अपनापन में प्रत्यय, उपसर्ग नहि छै जगह, प्रत्यय छै। बताबू अपनापन के प्रत्यय होइत अछि। 34 के, तऽ 34 के उत्तर की भेजतै अहाँके? यानी कि अपनापन की हेतै? पन भऽ जेतै। की हेतै? पन, यानी A the right answer. Question number 35 अछि अहाँके धिया पुता कोन समास होइत अछि? धिया पुता तत्पुरुष, द्वंद्व, बहुब्रीहि, अन्य। तऽ धिया पुता एक दूसरे के उल्टा नहि छियै? उल्टा जखन रहत कोन समास होत? धिया पुता कोन समास अछि? अंजनी कुमारी 35 पर छी अहाँ, 35 की बता रहल छी? बी। सचिन कुमार, नीतू, वीरेंद्र, सौरभ। चलू चलू, पूजा, दिलखुश। तऽ धिया पुता कोन समाज छी? सब अहाँ सब फटाफट कमेंट कऽ के बताउ। तत्पुरुष अछि, द्वंद्व अछि, बहुब्रीहि अछि कि अन्य अछि? 35 के उत्तर की भजत अहाँके? धिया पुता एक दूसरे के उल्टा अछि और जानबै एहिके लेल की भजत अहाँके? द्वंद्व समास। तऽ जे सब भी बता रहल छी हुनक ठीक अछि। चलू 36 गो छी, 50 40 50 पर पहुँचू फटाफट। संख्या 36 पर गेलहुँ हम ने। चलू कुछ नंबर 36 के और चलू। 36 नंबर महर्षि के संधि होइत अछि। महर्षि के संधि विच्छेद होइत अछि। बताइयो महाप्रस ऋषि, महाप्रस ऋषि कि महाप्रस ऋषि कि महाप्लस ऋषि कि म प्लस हर्षि। तऽ 36 के उत्तर की भेटत अहाँके? महर्षि, महाप्रस यानी कि महा प्लस ऋषि, सी the right answer. 37 अछि, समासक कते प्रकार होइत अछि? समासक कते प्रकार होइत अछि? अच्छा, M D Azhar, M D Azhar अहाँ कतयसँ छी? कोन जिलासँ छी? कतऽ, मधुबनी, दरभंगा? बताउ। चलू बताउ अहाँ सब। सबसँ पहिले क्वेश्चन नंबर 37 अछि, समासक कतेक प्रकार होइत अछि? 37 के बताइयो। अच्छा, मधुबनीसँ। समास के कतेक भेद की? समास के भेद कए गो होइ छै जानै सब? 6 गो होइ छै। कोन कोन? तत्पुरुष समास, कर्मधारय समास, द्विगु समास, द्वंद्व समास, बहुव्रीहि समास और अव्ययीभाव समास। 6 गो होइ छै। ऑप्शन में छै एगो 6 गो, देखियौ तऽ। 2 गो छै, 3 गो छै, 4 गो छै, 5 गो छै। नहि ने छै 6 गो, मगर होइ छै कए गो प्रकार? 6। तऽ चलि सकै छियै एहिके आसपास। या देखम समासक कते प्रकार होइत अछि, तऽ समास के कुल भेद होइ छै अहाँके 6। कोन कोन? तत्पुरुष समास, कर्मधारय समास, द्विगु समास, द्वंद्व समास, बहुव्रीहि समास, अव्ययीभाव समास। मुदा अहाँके एहि जगह 6 गो कोनो ऑप्शन नहि अछि, ओहिके आसपास 5 छै, 5 मारि सकै छी, अहाँके नंबर भेट जायत। मुदा याद रखम कए गो छै प्रकार? 6 गो छै। चलो क्वेश्चन नंबर 38, संधि कतेक प्रकार अछि? संधि के कतेक प्रकार है? राधा कुमारी, हाय सर, अजय बोल रहा हूँ। हाँ बोलो, हेलो हेलो हेलो, बोलो बोलो। संधि कतेक प्रकार अछि? 1 2 3 4 गो। 33 के बताइयो, 38 के बताइयो। संधि के प्रकार के, संधि के क्या गो प्रकार होइ छै? तऽ संधि के 3 गो प्रकार होइ छै। क्या गो? 3 गो। ठीक ने, याद छै ने? संधि के क्या गो प्रकार होइ छै? 3 गो। कोन कोन होइ छै? तऽ स्वर संधि, व्यंजन संधि और विसर्ग संधि। याद रखना बढ़िया से। संधि के कतेक प्रकार अछि? तऽ 3 गो प्रकार। कोन कोन? तऽ स्वर संधि, व्यंजन संधि और विसर्ग संधि। ठीक, चलू बहुत बढ़िया, अहाँ सबके जवाब अछि। चलू क्वेश्चन नंबर 39 के ओर। निह प्लस मन निर्मल कोन संधि अछि? स्वर, व्यंजन, विसर्ग, अयादि। 39 उत्तर के भेजते अहाँके, भेजते अहाँके विसर्ग संधि। कोन? सी the right answer. Question 40 अछि अहाँके, छाती फाटब के अर्थ होइ छै, यानी कि छाती फाटब मुहावरा के अर्थ की होइ छै? छाती फाटब के अर्थ की होइ छै? तऽ 40 उत्तर के भेजते अहाँके ईर्ष्या करब। कथी? ईर्ष्या करब, यानी कि be the right answer. Question 41 अछि अहाँके, जगदीश के संधि विच्छेद की हेतै? जगत प्लस दीश की जगत, जग ईश, जग प्लस ईश, जगत प्लस ईश। तऽ 41 उत्तर की भेजते अहाँके जगदीश के संधि विच्छेद। जगदीश के संधि विच्छेद की भजतै यौ? फटाफट कमेंट करियौ तऽ अहाँ सब। देखै छी किनका किनका जवाब आबि रहल अछि। जगदीश के संधि विच्छेद तऽ जगत, यानी कि जगत प्लस ईश होय के चाही ने। जगत, जगदीश के संधि विच्छेद में हेतै, ध्यान देबै। जगत हलंत यंतम हलंत प्लस ईश की ईश जगदीश। मुदा एहि जगह तऽ ऑप्शन हमरा नजरे नहि आबि रहल अछि, एहि जगह द छै। ठीक, तऽ याद राखब तऽ चलि सकै छै एहिके आसपास, एहि जगह तो हेबाक चाही, लागै छै कनो मिसिंग भेलै हन प्रिंट में। तऽ जगदीश के संधि की भऽ जेतै अहाँके जगत प्लस ईश, यानी डी द राइट आंसर। चलू क्वेश्चन में चलै छी 42 के और। क्वेश्चन 42 अछि अहाँके, समास ककरा कहल जाइ छै? समास ककरा कहल जाइ छै? वर्णक मेल के, पदक संयोग के, विसर्ग मेल के, वाक्य संयोग के। बताइयो फटाफट कमेंट कऽ कऽ, समास ककरा कहल जाइ छै? समास ककरा कहल जाइ छै बताइयो तऽ फटाफट। वर्णक मेल के, पदक संयोग के, विसर्ग मेल के। तऽ 42 उत्तर भेटत अहाँके, 42 के द राइट आंसर भेटत अहाँके पदक संयोग के, बी the right answer. 43 छै, नूतनक विपरार्थक शब्द होइत अछि नवीन, न्यून, पुरातन, चेतन। तऽ 43 के द राइट आंसर के भेटत अहाँके सी, यानी कि पुरातन। 44 अछि अहाँके, घरक पर्यायवाची शब्द होइत अछि, घरक पर्यायवाची बताइयो। 44 उत्तर के भेटत अहाँके, घर के पर्यायवाची भऽ जेतै अहाँके सदन, be the right answer. 45 number question अछि अहाँके, वसन के अर्थ की होइ छै? चीर, व्यसन, अचल, तल। तऽ 45 के भेटत अहाँके चीर, यानी कि ए the right answer. 46 number question अछि अहाँके, नाक कटायब के अर्थ की होइ छै? बहुत आसान क्वेश्चन छै, अहाँ सब फटाफट कमेंट कऽ बताउ। एहिके उत्तर सबके पता अछि अहाँ सबके, बहुत आसान अछि। प्रियंका कुमारी 45 के ए, संग्राम सवित्री 45 के ए, सुप्रिया 46 के बी, वीरेंद्र कुमार 46 के बी, सौरभ, पूजा कुमारी बी, वीरेंद्र कुमार। चलो चलो फटाफट कमेंट करू। तऽ नाक कटायब के अर्थ की होइ छै? बहाना बनायब, प्रतिष्ठा गमायब, भागी जायब, इशारा करब। 46 के राइट आंसर, बहुत बढ़िया। की बजते अहाँके नाक कटायब यानी कि प्रतिष्ठा गमायब, बी द राइट आंसर। बहुत अच्छा अहाँ सबके जवाब आबि रहल छै, ठीक छै। की बजते प्रतिष्ठा गमायब। 47 नंबर, रतिपति के परिवार शब्द होइत अछि भूपति, मदन, मधुकर, मधुप। तऽ 47 के बता अहाँके रतिपति के परिवार शब्द। अहाँ जे सब जुड़ल छी अहाँ सब एखन तक कम से कम लाइक तऽ कऽ दियौ वीडियो के। अहाँ एखन सब जुड़ल छी अहाँके 37 बच्चा, मुदा लाइक नजर नहि आबै छै, लाइक मात्र 32 गो छै। तऽ अहाँ सब कम लाइक तऽ करू, अहाँ सबके लेल एते मेहनत कऽ रहल छी, मुदा अहाँ सबके लेल एते करला पर भी एगो लाइक आ सब्सक्राइब अहाँ सबसे नहि भेट रहल छै। और की चाही? और तऽ कुछ तऽ मांगि नहि रहल छी, एगो लाइक करू, सब्सक्राइब करू। एक लाइक एक सब्सक्राइब हमरा मोटिवेट करैत अछि अहाँ सबके लेल नेक्स्ट वीडियो बनाबैके लेल, मुदा अहाँ सबके तऽ ध्याने नहि अछि। चलो, रतिपति के परिवार शब्द की होइ छै? भूपति, मदन, मधुकर, मधुप। तऽ 47 उत्तर की भऽ जेतै? 47 के। चलो, राधेश्याम कुशवाहा बी, साजन पासवान कऽ देने छी सर जी हम, बहुत बढ़िया जे कने छी, बहुत बढ़िया। रंजीत यादव कर दिए सर, बहुत बढ़िया सर, लाइक कर दिए। संग्राम सवित्री बहुत अच्छा, बहुत बढ़िया। मनीषा एक्सप्रो गेमिंग, मनीष एक्सप्रो गेमिंग है, ये मनीषा भी है ना यहाँ पे, मनीषा खंगरेठा 42 पर अहाँ छियै एखन। फटाफट कमेंट कर बताउ 47 के, कियाकि आइ अजुका सेशन मात्र 50 क्वेश्चन अछि, ई याद रखम। आइ जे छै 100 क्वेश्चन के समावेश नहि छनि। कोलका जे काल्हि जे अछि अहाँ सबके राति 8 बजे सँ जे मैथिली क्लास होत काल्हि, ताहिमे अहाँके 100 क्वेश्चन रहत, मुदा आइ जे छै अहाँ मात्र 50 गो क्वेश्चन छै, क्या गो? 50 गो। और 31 तारीख के शाम 7 बजे सँ मैथिली के 300 M C Q selected question के क्लास रहत 7 सँ लऽ कऽ 10 बजे के बीच में। तऽ अहाँ सब जुड़नाइ नहि भूलम, यानी कहिया? 31 तारीख के शाम 7 बजे सँ। और अहाँके रोज जे छै क्लास मैथिली के शाम 7 और 8 बजे के बीच में जरूर चलत। तऽ तऽ अहाँ सब अगर चैनल सब्सक्राइब नहि केलियै सब्सक्राइब कऽ दियौ, कियाकि जेनाहिते हम वीडियो अपलोड करब तऽ अहाँ सबके सबसँ पहिले नोटिफिकेशन भेटत। ठीक, तऽ चैनल सब्सक्राइब जरूर कऽ लिअ जे एखन तक नहि केलहुँ हन से। काल्हि क्लास अहाँके मैथिलीके 100 एम सी क्यू, व्याकरण, शब्दार्थ, पूरा समावेश क्वेश्चन। चलू 47 मिनट भऽ गेल अहाँके की, तऽ रतिपति के बी भऽ जायत। 48 अछि अहाँके जलज के शब्दार्थ अछि, जलज के शब्दार्थ सौरभ बोल रहे हैं सर हम मैं आपको बहुत दिन से फॉलो करते हैं, बहुत अच्छा, बहुत बढ़िया छे। पीडीएफ अच्छा साजन पासवान सर पीडीएफ दीजिएगा, जरूर पीडीएफ मिलेगा बच्चे आपको। पीडीएफ जो है आपको 31 तारीख को जो टेलीग्राम चैनल है उसका लिंक देंगे और टेलीग्राम में जितने भी बच्चे जुड़े हैं सबको मिलेगा पीडीएफ। मेरे लिए जितने भी बच्चे हैं सब एक समान है, यानी कि अहाँ सब जते सब चीज सब हमारे लिए एक समान छी। पीडीएफ अहाँ सबके लेल महामैराथन क्लास के बाद प्रत्येक दिन पीडीएफ नोट्स और हम अपन इंस्टीट्यूट्स पर जे हम टेस्ट लेम ओहो के नोट्स अहाँ सबके हम प्रोवाइड करायब फ्री ऑफ कॉस्ट, कोई चार्ज नहीं, याद रखम कोई चार्ज नहीं। तऽ एहिके लेल अहाँ सब जुड़ल रहम। 31 तारीख के महामैराथन क्लास के बाद अहाँ सबके लेल टेलीग्राम के लिंक हम प्रोवाइड करवा देम, अहाँ सब टेलीग्राम से जुड़ि जायब, नोट्स पीडीएफ रेडी अहाँ सबके मिलैत रहत। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 48 से। जलज के जलद जलज के शब्दार्थ होइत अछि, तऽ 48 के बजते अहाँके बी पंकज। 49 कुदंत के संधि विच्छेद होइत अछि, क्रि प्लस दंत, कृद प्लस अंत। 49 के बजते अहाँके यानी कि सी भऽ जायत, की बजते सी, कृत प्लस अंत। अंतिम क्वेश्चन 50 नंबर के ई अछि अहाँके अंतिम क्वेश्चन। कनकट्टा कोन समास होइत अछि, यानी कनकट्टा कोन समास छी, तत्पुरुष, द्वंद्व समास, बहुव्रीहि समास, कोनो नहि, कान काटे वाला कनकट्टा। तऽ कनकट्टा छी अहाँके बहुव्रीहि समास। कोन समास? बहुव्रीहि समास, यानी कि सी the right answer. अहाँ सबके जवाब बहुत बढ़िया आबि रहल अछि। एहि प्रकार से अहाँ सबके मोस्ट 50 एमसीक्यू क्वेश्चन करबेलहुँ हन। अगर अहाँ सबके वीडियो पसंद आयल है तऽ अहाँ सब लाइक तऽ जे करै छी बहुत बढ़िया, जे नहि करै छी लाइक ओ लाइक कऽ दियौ, जे सब्सक्राइब नहि केलियै हन सब्सक्राइब कऽ लिअ, जे सब्सक्राइब करै छी हुनका लेल बहुत बहुत धन्यवाद। और अपना दोस्त मित्र में हुनको जरूर शेयर कऽ देबै, व्हाट्सएप ग्रुप में स्टेटस अहाँ सब वीडियो के जरूर लगा लेब, जाहिसँ सबके जानकारी मैथिली क्लास के भऽ जेतै। कियाकि अब से नित दिन अहाँ सबके लेल क्लास मैथिली के एगो क्लास तऽ शाम के जरूर भेटत, शाम 7 और 8 के बीच में। ठीक, एहि प्रकार से अहाँ सबके हम टोटल 50 गो ऑप्शन क्वेश्चन करेलहुँ हन। एहिके बाद अहाँ सबके लेल सब्जेक्टिव क्वेश्चन के सेहो, यानी कि सब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम सेहो आयब, सब्जेक्टिव लघुत्तरीय दीर्घोत्तरीय क्वेश्चन सेहो लऽ कऽ हम आयब। ठीक ने, अहाँ सबके मैथिली के संपूर्ण तैयारी भऽ। ठीक छै, चलू ठीक छै। तऽ क्लास के एतऽ हम जे छै स्टॉप कऽ रहल छी, बंद कऽ रहल छी। सबके राधे राधे, जय कृष्णा, ठीक, गुड नाइट।